हमरा ससुर के नाम ढोका रबा ढोरबा कुमार कुमार। बियाह के 3.5 साल हो गया है। हमर ससुर ने गछा था गाड़ी 2 चक्का वाला, प्लस में 1 भरी सोना गछा था, से अभी तक नहीं दिया है। बेठुल्ला ससुर, बियाह के 3.5 साल हो गया है, आ नहीं अभी तक गाड़ी दिया, आ नहीं सोना के चेन दिया है। आ ये बार खोजो पुछार करने आता है, नहीं आता है। अब ये हम बाबू नंग जाते हैं, अपना बाबू के कहेंगे जाओ तुम हमारा ससुराल, अब मांग के लाओ सोना के चेन आ गौरी मांग के लाओ। तो ओतबे नहीं, मेरा जेठ सास ने गोछा था भित्ति में साटने वाला टीवी, भित्ति में साटने वाला टीवी से अभी तक नहीं दिया है। बात के मुकरते हुए इस सभा तक हम पहुंचेंगे, बताएंगे, सबका बात बताएंगे। क्या समझता है हम वैसे छोड़ देंगे? हाँ? नहीं देना था तो नहीं गछता उस समय में, अब गछ के मुकर जाता है, मुकर जाता है। अब ये हम बाबू के जाते हैं, कहते हैं सबका बात क्लियर, आज साला के कहिए लेंगे। माल जाल पोसनाइ बहुत आसान नहीं छै, अपने खाओ आ नहीं खाओ, पहिले माल जाल के देखनाइ जरूरी छै। हमर बेटा एहन छै से कनियो ध्यान नहीं दै छै, खाली हमरा पर छोड़ि देने छै। हाँ करिते तऽ इएह बाबू, चल अपन फ्री छी हम अपन, एक एक घंटा 2-2 घंटा लागि जाइ छै ओकरा झाड़ा फिरैमे। एको बेर होइ छै घुमिओ कऽ देख लू, आ ढील तते भऽ गेलै भैंसके से लेके लोक सब कहै छै कि आदमिएके खाली होइ छै, आ भैंसोके देखै छियै अठौरीके तरह जेतै जे सहरै छै। सी सी जल्दी से जाइ छै, आब कनि भैंसके ढील बीछ देबै, एक रत्ती खून नहि हुअ दै छै, एते खाइ लए दै छै दाना ताना तब नहि खून होइ छै, तते ढील भऽ गेल छै बेन बिछने कोनो अथी नहि छै। एक तीटा बेटो कनि बीछ दीतै, दूध खाइमे नीक लगतै, रंग बिरंगके आ घी खायत रोटीमे लगा लगा के, एको बेर संग नहि देत, कनि से बीछ दिए। हाँ हाँ की ढील भऽ गेलै। बाप रो बाप, जुआयल जुआयल ढील सब छै। हाँ लागै छै मोन बीछेमे तऽ नाक पड़ल रहै छै, एको रत्ती सुगबुगेबो नहि करै छै। बाबू बाबू, हाँ बाप के यलुआ भैंसिया के आगे पाछे रह जाइए। तो भैंस से भैंसिया पेट के आगे पाछे, भैंस से पेट भरते तो नहीं रहबे, भैंस से पेट भरते। पेट यहाँ नहीं पे भरते। मार्केट में हमको 2 लाख रुपया छिटाया है, उसको बटोरने में नहीं होता है, हाँ? आ झूठे के भैंसी के पाछे लगा रहता है। तू तो भरि दिन रहै छी से की करै छी? हाँ कहे बाबू। हाँ, हाँ। हमरा बियाह के कते दिन भेलै? 3.5 साल। 3.5 साल भेलै कि नहीं? हाँ। हाँ? आ जे हमर ससुरबा आ से जेठ सास ने गछा था, हाँ। वो अभी तक नहीं मिला है, कहिया देगा, कहिया देगा ये सामान सब? हाँ? जे मिल गेलो से मिल गेलो, आ भूल जो के। अरे काहे भूल जाएंगे? काहे न भूल जाइए? अरे ये आपको भूल जाएंगे, ये महींस को भूल जाएंगे, ये जड़ जमीन सब भूल जाएंगे, लेकिन डायरी पर जो लिखा है इसको कैसे भूल सकते हैं? हाँ? तो कोई काम देखो गोरी गछा था हमार ससुर, आ सोना का चेन ससुर गछा था, आ वो बड़का भित्ति में साटे वाला टीवी गछा था हमार साउस ने, से अभी तक मिला? बियाह में अनाइते गछै छै, से बात सब बिसरि दो तू। कन्ना बिसर जाएंगे, बिसर कन्ना जाएंगे। बिसर जाएंगे। मेरा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा, समझे कि नहीं बाबूजी? से तऽ समझै छी, तू जिद बान्हि लेने छी। अरे जिद काहे ने बनेंगे, आप जल्दी से जाइए कुर्ता पेन पहन के आ सोझे समधियाना में बवाल मचा दीजिए आप। हम जाइए। नहि जेबो मारि करै ले, तू जे चाहे छी तोरा कारण हम जा बेइज्जती होइ ले तो। तो ठीक है, आप नहीं जाइएगा तो हम ही जाएंगे, हम ही जाएंगे अपना लड़ के हम हक हक लेके एहि रहेंगे। दुआरे तू तऽ भाई 3 साल से काम नहि करै छी, एते देर कमैती तऽ कते न अथी होती ते। अरे काहे काम करेंगे, काहे काम अरे करेंगे? का? 2 लाख रुपया हमारा ससुराल में छिटा है, हैं? उसको बटरेंगे कि हम काम धंधा में लागे। तो बात बदल ले। करते हैं। कना दो देखी लॉली है ना? दिखा देते हैं। से देखा अब ये लेती। कुर्ता पहन पहन के जाते हैं, ठीक है, जो। ससुराल में बवाल मचा देंगे। कमाई में आती है आ कूदै छी खाली रे ससुराल पर बल पर, अपना कमाई में भी के भूल धने छु आ ससुराल पर पर कूदै जा 3.5 साल से लोभ खोज ले जा कखन हमरा बैस के मिलत त देख देख लेबो ने कदा दऽ दै छौ की ताकत लगा लियो तोरा करा हम जाबै के रगड़ करै ला तो आ इज्जत गमबै ला जायब तो जे दऽ देलकै से दऽ देलकौ मगर आब नहि देतौ तोरा जे होय के छलो से भऽ गेलो। बाप रे बाप, कोनो चीज में मेहनत करे ला नहीं चाहत रहत, खाली ससुराल पर कुदैत रहत। ई हमर ससुर गछने छलै, साइर गछने छलै, कोइ गछने छलै, करैत रहत। सोना अथी लिस्ट बनेने छै, केहन लिस्ट देखै छियै तऽ देखबे करबै। गे दाइ, गे दाइ, एक भोर मर्दावा सुति के उठला आ गेलै मोर में गेलै से अभी तक ओम्हरे 3 घंटा से लागल छै। सब घर में देखै छियै मर्द सबके सुति उठै छै, काम धंधा में लागल रहै छै खाना पीना खा के, आ अखन तक ला एकरा पता नहि कहाँ छै नहि छै। देखिए घर में घुसले से घुसले छै, की करते नहीं करते, काम पर जेतै कि नहीं जेतै। कहाँ गेलियै ये? क्या बात है, क्या बात है? कत कर छलै घर में? अरे क्या कर रहे हैं, शर्ट पैंट पहन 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 रहे थे। हाँ? शर्ट पैंट पहन अभी काम के बेर न भेल। हाँ काम पे नहीं जाएंगे मुखिया, सुन लो, काम पे नहीं जाएंगे हम। कथी ला, की भेल हसे? जा रहा है तुम्हारे नहीं रहा और तुम्हारे बाप को हम बेइज्जत करेंगे यार। कथी ला, हम कथी के कमी केली हसे? कथी के कमी किए हैं? हाँ? हाँ? अरे 3.5 साल हो गया ब्याह के, तुम्हारा बाप जो शादी में गछा था, हाँ। है, जो अभी तक दिया कुछ नहीं दिया। 3.5 साल पिछला बात के याद करे छी ना, 3.5 साल बीत गया तो बीत गया। बीत कैसे जाएगा, हम रजिस्टर पर सबटा हम लिख के रखे हैं, हम ऐसे बिसरेंगे? एगो गोरी या चेन जो मांगे गछा था, हाँ। है, से अभी तक नहीं दिया। तुम्हारे बड़की बहन ने गछा था, भित्ति में साटने वाला फोन, टीवी मांगा, टीवी गछा था, और से अभी तक नहीं दिया। हाँ? कहाँ क्या से समझ लिया है तुम्हारे बाप ने, कहाँ बहन ने? हंसी मजाक में तवन ते कोई साली सरोजनी साहब बोल दे छता कि उ गछिए लेलकै, हाँ। फट! चुपचाप रहिए, ये को बार बचिएगा तो सोचे हम घर में खाना पीना बंद कर देंगे, चूल्हा चौका का सबटा का फोड़ फाड़ देंगे हम। क्या समझता है तू? चूल्हा चौका का कथी ला फोड़ देबे का? सुत के उठली अंगना घर क के बर्तन बासन में खाना बना के रख देली है। खाना बना लिया तो बड़का काम कर दिया, बड़का काम कर दिया। हाय, जिस समय में तुम्हारा ब्याह नहीं हो रहा था हम ब्याह किया है तुमसे। तो बड़का खा- जब इतना हमको गछा है सामान तब ब्याह किया है, हैं? वैसे हम छोड़ देंगे। जा रहे हैं तुम्हारे नैहरा, जा रहे हैं आज बाबा। अरे बाप छे हमर कथी देतो, जा जाइ छी तो खाना बना के रख दे छे, मन हेतै तऽ खेतै, हम अपन खा पी के सुति रहब, की करब तऽ। जाइ छै कना लड़ाई झगड़ा करे ला, पता नहीं भगवान कहीं गेल तऽ हमरा बाबू से झगड़ा आर नहि करे के, एतेक मर्दावा खराब छै से लड़ाकू जे लड़ते लड़ते कहीं हाई कोर्ट नहि पहुँच जाय। ऐसे हमर बाबू छै अपने होशियार, ओते लड़ाई करते तऽ हमर बाबू थाना चलि जेतै अपने अपने कहथिन हमरा फोन कऽ के आ दाइ हमरा से लड़ाई झगड़ा करै छै, कोनो बात नहि छै, हमरा नहि टेंशन लैके छै ओते। बेटी के बियाह आ नवका घर बनेनाइ दुनू बुझियौ बराबर है। जतेक रुपैआ लगबियौ घरमे आ चाहे विवाहमे बुझियौ कि कमे है का। अखनो हमरा बेटीके बियाहके कर्जा बियाह ततेक नहि माथा पर बोझ है कि हमरा सधाबै सधाबैत बुझियौ कि ढोरी ढिल्ला भऽ गेल। आ ओना कम नेमहनमाके कहलियै बेठुल्लाके जे कमे बाराती लेब रे, दूटा पैसा बचत तऽ अहीँके हम देब। आ से की केलकै बेठुल्ला, 350 बाराती जे है उठा कऽ लऽ एलै। आ बारातियो सब जे है तेहन खौकार सब निकललै, पेटहा सब धोल पेटहा सब भत खौका सब जे एकटा दोकानमे के ठंडा जे है कम से कम 78,000 रुपैआ के जे है पी गेलै। तकर बाद जे मछली जे है कम से कम 5 क्विंटल जे है से खत्म कऽ देलकै। ततेक नहि कर्जा बियाम के बंध हमरा ऊपर चढ़ि गेल, एहि माथा पर बोझ भऽ गेल। तैया सधाबैत सधाबैत हमरा जे है माथा पची भऽ गेल का। लेकिन बेटियो हमर की करबै, बेटी छलै छोट सनके भुटिया छलै, विवाह शादी कतहु होइतै नहि, ताहि दुआरे हम जे है ओनाहिते लूज भऽ कऽ लो भऽ कऽ कहलियै कि जे ओहो लड़का ओकरे जे है सेम टू सेम टेस्ट छलै का भुट्टे खाते, तऽ कहलियै दुनूके जोड़ी ठीके मैचिंग कऽ रहलै हँ, आ ताहि दुआरे जे भेलै खर्चा ताहि दुआरे हम कऽ देलियै। आ भगवान भगवती करू कि बेटी हमर केनाहितो जे है ससुरारि बस है, हाँ बस आर कुछ नहीं हमरा चाही। सोनमा के सिकरिया गरी गछने छलै ससुरबा, सोनमा के सिकरिया गरी गछने छलै ससुरबा, गाछ के हमरा ठकी ललकै, गाछ के हमरा ठकी ललकै, निक नहीं हेतै ओकरा, सोनमा के सिकरिया गरी गछने छलै ससुरबा। फ्री कहाँ से होइएगा आप, फ्री कहाँ से होइएगा? आप जो चाहते हैं आराम से गुबदी मार कर रहरिया वाला खेत में घास काटते रहे, ये हम होने देंगे? हाँ? ओ नेमहान जा जा जा, आ चौरी में कथी ला आबि गेलखिन? चौरी में कथी ला आबि गेलखिन? अरे आपको कहाँ कहाँ में खोजे, अरे घर पे गए तो घर पे नहीं था, हाँ? हाँ? बथानी पे गए बथानी पे नहीं मिला, वो पंचायत भवन गए थे पंचायत भवन में नहीं मिला। यो सरकार बड़का दलान पर से गए थे हम, बड़को दलान पर नहीं मिला। रे तो हम कतौ भाग गेल रहिए की? अरे कि गांव घर छोड़े कतौ लापता भ गेल रहिए? आदमी से हम पूछते पूछते आए हैं, हाँ। तब एक आदमी बोला है रहरिया वाला खेती में घास काट रहा है, हैं? तब हम यहाँ पे आए। क्या समझते हैं? से तो कहते रहे हैं ना, हैं? कान में रुइया धोकर आप सो गए, सो गए बेटी के विवाह रे करके। कथी ला यहाँ तमसायल छी आ गाँव पोटा निकालि रहली हन? आँय कथी ला, की बात है? अरे क्या बात रहेगा, क्या बात रहेगा? अरे वो दिन याद करिए। ये कौन दिन? आँय हमरा तो पता है जे कल शुक्र छलै आइ शनि है। आँय? ए, कौन दिन? 3.5 साल पहले के दिन याद करिए, पिछाड़ी वाला दिन याद करिए। पिछाड़ी वाला मंडप में 350 बाराती बैठा हुआ था, उसमें ठंडा के ठंडा बोतल चल रहा था, माछ के कुटिया रोहू एकदम छाहा चल रहा था। हाँ। और उसमें एकदम स्वयंवर में हम आपकी बेटी बैठे थे, डीजे पर गाना चल रहा था, श्री राम जान के बैठे थे। और जिस समय हम आपको बेटी के सिंदूर नहीं दे रहा था, हाँ, उस समय आप क्या बोले थे? क्या बोले थे आप? क्या बोले थे हम? क्या बोले थे? अरे एगो गोरी आ एगो चेन, एक भर का चेन जो गथा था सो अभी तक मिला हमको, मिला? हाँ। यो यो पाहुन, यो विवाह के माहौल रहे, हमरो बेटी के जे विदागरी करावे के रहे विवाह शादी क क, हैं? त आब त गछल ये, लेकिन आब हमरा से अपने उ सब पूर्ति हुए वाला है। आइयो अखन तक उ बात ध्यान हेबे है यहाँ। हे, आप बिसर जाइएगा लेकिन हम नहीं बिसरने वाले हैं। डायरी में सबटा नोट किए हैं, सबटा नोट। क्या समझते हैं आपको बड़की बेटी ने क्या गछा था? एकदम रंगील भित्ति में साटे वाला टीवी आपको निभान देंगे, आप हमारे बहन को सिंदूर दे दीजिए। तकर बाद दिए थे सिंदूर, हाँ? अभी तक कहाँ मिला कुछ? हाँ? एक बार फोन करके आप पूछे से निमान धीरे धीरे हम चुकता कर देंगे। हाँ? ऐ, कहाँ माता सुनने छियै कि नहि सुनने छियै यहाँ? ऐ, क्या कहावत? कि भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की? जे बात विवाह शादी भेलै बात खत्म भ गेल। आब अहाँ जे चाहबै तऽ फूटल कौड़ी नहि भेने वाला है एतऽ पर। ए, कैसे नहीं दीजिएगा, कैसे नहीं दीजिएगा? अब क्या समझते हैं? नीक से यहाँ अपन हाथ साबुन से धो लिया, फूटल कौड़ी नहीं दऽ सकै छी, जे भेल से भेल। हाँ राम सलाम। राम सलाम वैसे बात थोड़बे कर होगा, रहे हैं। वैसे थोड़बे होगा। बेटी के हम सोझे ठोटी पकड़ के सोझे भेज देंगे हम यहाँ पे। कथी सोझे कहलियै? भेज देंगे। कथी कहलियै? आपको बेटी के ठोटी पकड़ेंगे, आ घिचने घिचने हम यहाँ पे भेज ए देंगे। दोसरा के ढिमकी नहीं डराब अहाँ, बुझली की नहीं? ऐं 4 दिन थाना में लऽ जाकर 3 छोर के भीतर में यहाँ के ढुका देब हम। बेठुल्ला कहीं के। ऐ, हमरा सुनते- बेटी के ठोठी पकड़ के जे अथी कऽ देतै, अरे दाबि देतै। कहते हैं स्वर दे मुंह से से चलिए कुर्ता सब पहन लीजिए, धोती सब। हाँ। और चलिए शोरूम, हमको गाड़ी निकलवाइए दीजिए। रुपया रखल है तऽ बाप कमा के धऽ गेल है। ऐं बाप कमा के धऽ गेल है यो जे अबै छी झोरा लऽ कऽ, झोर ससुर जी दऽ दिया, दऽ दिया कहलकै कि तुम से अहाँ पे। देखिए तो अपना ही एक सुनिएगा। पाई नहीं मिले वाला है, बुझली कि नहीं? आ ज्यादा बाजब तऽ 3 छोड़ के भीतर में धरवा देब हम। है ऐसे कैसे धरा दीजिए, ऐसे कैसे है? बात करै है सुनिए ना। अरे कथी सुनिए, कथी सुनिए? अरे देखिए हम मेहमान है, कोनो जन बनिहार नहीं है जे आपको गाड़ के पाछे पाछे जाए, आप मुंह ऐंठ के निकल जाइए। हाँ, वो हम नहीं है। ये नेमहान इज्जत वाला रहता है तब लोग इज्जत करता है, लेकिन आप बेइज्जत वाला है नेमहान, बुझे कि नहीं बुझे? जाइएगा कि नहीं जाइएगा? ठीक है तो नहीं दीजिएगा। नहीं। नहीं दीजिएगा। नहीं। सुन लीजिए एक बात कान खोल के, मेरा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। ए, समझे कि नहीं? फिल्मी डायलॉग दूसरा के सुनेबै, बहुते हम फिल्म देखलियै का। हाँ, अरे गजब फिल्म का डायलॉग। फिल्मी डायलॉग नहीं मार रहे हैं, ये अपना डायलॉग है अपना। अपना जा डायलॉग। रहे हैं, बहुत बड़का महंगा पड़ेगा ये। जेना बुझाए बाप राइटर है जो का डायलॉग। दुश्मनी मोल लिए हैं आप ससुर हाँ, जी। हाँ, जाओ ना। दुश्मनी मोल लिए हैं। जाओ ना, गिदड़ के डर से हमने भाग सके छी घर से बाहर। ठीक है, तो आप जाइए, हम जाते हैं, दिखाते हैं सबको, दिखा देंगे। बुझियौ त, बुझियौ त क्या नमहान है का? यो शादी विवाह में जे लेलियै देलियै बात खत्म भ गेलै, आ से अखन तक होइस रहलै हन। ऐं हमको चैन नहीं दिए, हमको गाड़ी नहीं दिए, कथी है यो, कथी है? ऐं विवाह भ गेल बात खत्म, ज्यादा करबै तऽ फेर जे है थाना देखले है, देखले है थाना। कोई है? अरे कन्या। ओ पाहुन, आउ आउ बैसू बैसू। बैठ बैठ, क्या बैठाइएगा हमको? तू क्या बैठाइएगा? क्या समझ लिए हैं आप लोगों ने? खेल लिया के टोपी जो जिधर से हो उधर से अपन ठकते रहे नमान के। कथी भेलै पाहुन, किया अहाँ गोसाल छियै? बात गुस्सा आएंगे काहे नहीं? हैं? कहाँ गए हमको भित्ती में साटने वाला टीवी, कहाँ गए? अभी तक क्यों नहीं मिला भित्ती में साटने वाला टीवी, क्यों नहीं मिला? भित्ती में साटे वाला टीवी? हाँ। अहाँ की बाजि रहल छियै पाहुन, हमरा नहीं समझ आबैया अहाँके बात। आह, नहीं समझ में आबैया, नहीं समझ में आबैया, नहीं ओनाहिते यहाँ सब बिसरि जाइ छियै। नहीं हैं? अरे एक तऽ बेठुल्ला ससुरबा बिसरि गेल सब बात के, हैं? आ ऊपर से अहूँ बिसरि गेलहुँ। सारू के क्या बार फोन कलो, एको बार जवाब किया जाता है? ओने से घुमा के फोन क्या करो? सारू काम काज में लागल रहै छथिन तऽ केना फोन उठैथिन, अहीं कहियौ तऽ। अरे याद करू 3.5 साल पिछला बात याद करू। हैं? अहाँके बहिन के मांग में सिंदूर हम नहीं भरे छलिए, ताहि काल में कहने छलिए से हमरा जब तक भित्ती में साटे वाला टीवी नहीं मिलते तब तक हम सिंदूर भरबे नहीं करबे। हैं? अहाँ की कहने छलिए? ले मान हमरा बाप के नहीं कुछ कहियो, नहीं बात कहनी कहियो, अरे जे है टीवी हम देब। हैं? कतऽ गेलै, कतऽ गेलै उ भित्ती में कोन साटे वाला? एलसीडी आ कोन टीवी के बात अहाँ करि रहल छी? ए खेल खेलाइ छी, काहे नहीं छै खेल खेलाइ छी गंगा में आ क्रिया खाइ छी दरभंगा में। हैं? बात करै छी अहाँ हमरा? अहाँ किया एते तमसाय छै पाहुन? बैठू ना, अइली आ पानि तानि पीहू। हम कुछो नहीं पियेंगे, भित्ती में साटने वाला टीवी दीजिए, नहीं तो पैसा दीजिए, हम अपना शोरूम से निकाल लेंगे। हम कतऽ लाइए। से पाइ दू, कतऽ से हम टीवी दू, से कहू, अहीं बताउ। है तो क्या सोते हैं? नहीं दीजिएगा आप लोग, नहीं दीजिएगा। एक तो ससुरबा नहीं दिया है कनकोरी, आज चेन नहीं दिया है सोना के, हैं? आप लोग नहीं दीजिएगा। यौ पाहुन, बियाह शादी में जब नहीं कुटुम्ब माने है ना तऽ 100 चीज गछै है, तऽ एहिके मतलब कि पाहुन के हम पूर्ति करैत रहियै? है तो गछ के मुकर जाइएगा आप, गछ के मुकर जाइएगा। अहाँ अजीब नेमान छियै। आँय, अहाँके जाए है आँय? जेठ सास से केना बात कर जाए ठीक है हम अहाँके इज्जत दे रहल छी अहाँ हमरा बेइज्जती कर रहल छी ई कोन तरीका है यौ ठीक है नहीं देना है तो नहीं दीजिए अब ये का फैसला है अब ये का फैसला है कि मौगिया का मूड़ी पकड़ के ठेल के नहिरा भेज दे ए? हमरा नहीं बहिन के राखै कुछो करब तब बुझ जेबै अहाँ ए! एक बात कान खोल के सुन लीजिए मेरा देश आजाद था आजाद है आजाद रहेगा तो हम कहिया जा रहा है। कहली कि अहाँके देश के हम बान्हि के रखले छी यौ जा रहे हैं ठीक है याद रखिएगा आपको बहन के नहीं मुड़ी पकड़ के ठेल देंगे हम नहला के तकर बाद हमको कहिएगा अपना कमाई में घून धैले है आय बियाह में लोग हंसी मजाक में गछै है से बात के याद क के अभी सामान लेवे ला आइले एहना कुटुम होई है बेठुल्ला कुटुम हाँ? राम जी के इच्छा से दालि भात तरकारी बना लेने बढ़िया जकाँ आब जे है मुँह पहिले धो लै छी आ धोए के बाद स्नान ध्यान कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ आ तब भरि थरिया खायब आ तब एकदम जे है आराम करब बढ़िया जकाँ हँ आर की करैके है सब काम काज कइए देलियै मालो जालके जे है भूसा पानी लगाइए देलियै तऽ आब करे कथी है खा कऽ आरामे ने करैके है चलो बाप के देरी पर तुम वहाँ पे रहना आ एको बार हमरा गांव के नाम ली तो सोझ पाती पाती दाग ले देगी मन से पागल हो गेले है तऽ हमरा कथी ला ने देखले छियै चलिए कथी ला देख ढकले छियै अब बापे के देरी पर रहना हाँ, आदमी भर निकालते लोग थूक धो देते दुनिया जहान के अरे थूक देगी कोएगी फलमा के दमाद होगा उसको बेटी को छोड़ के चला गया और बढ़िया होगा चलो हाँ। चलो बापो यहीं पे है ए ससुरबा लो बेठुल्ला देख रखो अब बेटी के रखो है, हम है। चलते हैं आइले मोहनमा पागल हो गए हैं आप पागल हो गए हैं कि दिमाग खराब हो गया है आपका ए पागल आप हैं इतना दिन से हम आपको गाय के पाछे पाछे किए हाँ लेकिन अब आप करिएगा हमरा गाय के पाछे पाछे हम तकर बाद टेरी टेरी दिखाएंगे आपके गाय के पाछे पाछे हम करेंगे हाँ आय बेटी का रखिए जिंदगी भर के लिए रखिए हम छोड़ के जा रहे हैं हे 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 सुन जाओ ई कोनो आरी बुढ़ी के घर नहीं है ई घर है पुर के घरवा के घर है का बुझली कि नहीं तीन छोड़ के भीतर में ढुका देब हाँ ए, जो करना होगा वो कर लीजिएगा हम देख लेंगे देख लेंगे हम नहीं किसी से डरते हैं हम चलते हैं अब हमरा गाड़ी के पाछे पाछे आप करिए ए ए बेठुल्ला ए नमहनमा बाबू जाय एखन हमरा छोड़ि के दाइ तू अस्थिर रह तू अस्थिर रह तू धीरज बांध बुझला कि नहीं गे भाई के उ कतऽ जेतै गे आय भाई के कतऽ जेतै केहनो बिल्ली में ढुकतै तऽ हाथ पकड़ि के ओकरा निकालि लेबै चुरकी पकड़ि के बुझला रखबा सब दिन रुपैआ खर्चा घेन छै रुपैआ दहेज देन छियै आ तोरा ओनाहिते छोड़ि देतौ आय तऽ कथी ला ओकरा तऽ ईंट के ईंट बिकबा देबै खपरा घर पर से उतरवा देबै तू चिंता नहीं कर तू चिंता नहीं कर के बुझै है आय अरे बुढ़ी आदमी ढोरी तऽ ढीला कऽ देबै हम ढोरी ढीला बैठुल्ला के तू तऽ बुझला जे हम गरीब छी तऽ एते गछि लेले हमरा बेटी के आगू दुन की करतै ने से नहि सोचला है ने अभी हमरा गछि के मारतै एते की होइ छै दाय हम तऽ तोरा लऽ कऽ मजबूर भऽ गेलियौ अखने गो छा के तोरा विवाह नहि होइ छलौ आ तोरा सेठे के लड़का मिले तें दुआरे हँ कहि देलियै रहती रहे उ बढ़िया छलै अभी एते मार खीबै छै से बढ़िया लागे हो के मारतै गे केकरा मजाल है आय ओकरा पोठी मारि नहीं जाय पेट के फाड़ि देबै भरि रास्ता मार ए। के एला मार के हियां धो गेला से आ ने सब हाथ निकालि देबै बाहर तू शांत रह शांत रह लगी हम्म? एते बड़का हम गामा छी के लोक हमरा चिन्है नहीं है पर पंचायती सहित उतारि देबै पर पंचायती तू अथी रह चल अंगना अंगना चल हैं खेल मियाँ का टोपी है जे 3.5 साल हमरा बेटी के राख लेलक हन अब फेर आबे लिया हन कि जे लऽ लिया अब हम बेटी के नहीं रखेगा नहीं रखेगा हैं ढोरी तो हम ढीला कर देंगे ढोरी ढीला कर देंगे हम बात करता है बात अच्छा मर बेटा भाई के नाक कान कटा देलक हन एको रत्ती ने सोचे या इज्जत के खाली नाक कान कटबै में रहे ए कहाँ गेलै रे कतऽ तोरी कन्या के हल्ला सुनै छौ से गाँव में आँय किया की भेलै से तते प्रचार छौ से नहि कहि नाक कान तक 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 कटा देली तू हे बाबू एको बार बजिए नहीं कथी ने बजिए बजिए नहीं मौगा के भेज दिए हैं नहरा। बड़ नीक केलही काम धाम दऽ के के नीक करै छलै रे हाय एते बेर तो हेल्प करै छलो तो बुझै छलै करै छलै काम। है क्या आप बूते हैं, क्या बूते हैं? साला के आपने हमको फंसा दिया, ओए मोगी से ब्याह करके फंसा दिया। कते फंसा दिया? गला में घेर बांध दिया, उसका बाप ने गैर के आगे पाछे हमको टहला रहा है। हाय क्या समझ लिया है हमको? हम ठकि लेलियो तोरा तऽ बच्चा विवाह नहि होइ छलौ से बच्चा करवा देलियो। ए, पंखा के तू हो छिले रे कि ना भर छी तू? क्या समझते हैं हम एकदम टिप टॉप वाली छोड़ी से हम ब्याह करने वाला था, आपने हमको फंसा दिया। वो सपना देखे छी सब टिकटॉक वाली सबके से होइ नहि छलौ तोरा से भाग छलौ सब भऽ गेलौ आ तऽ ओहने ने मिलतौ। देख लीजिए बाबूजी, वैसा मौके को नहीं हम मानेंगे, जब तक हमको गता हुआ सामान नहीं देगा तब तक हम छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। जे सोचे छी से हेतौ रे, गोछल सवार तोरा देल जाइ छै ओकरा मे की छलौ रे? खाली भूख लागै छौ खोना अपने लऽ लऽ के बड नीक लागै छौ रे बेठल लागै ता रे कमाइ मे बेटा की लागै छै कमाइ मे ऐठे मे मारबा की अथिए कऽ देबौ घिनाउन नहि तरे घिना देलक हन सौंसे घिना के अथी कऽ देलक हन। है क्या घिनाने रे? कथी रे घिनेली रे? नाम तू केली सोचे में जाके तू आप जो तुम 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 कर तो रहे तुम हैं तुम नहीं करेंगे। बड़का तुम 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 नहीं करिए, नहीं तो आपको भी ठोटी पकड़ कर सोते बजा देंगे हम गाली। ये भाई जो कपारे फाड़ दो हमला पर एको रत्ती हमला कपार कपार फोड़ेगा। तो फोड़ बने तो की करबे? बात करता बात है। नहीं करती बहू के हम रखेंगे और इसको गांड फाट रहा है तो फाटेगा नहीं। बात करेंगे। नाम घिना दिया। नाम क्या घिनाएगा? पूरा चर्चा है गाँव में। अरे नाम तो हमरा ससुरबा का घिनाएगा, हमरा ससुरबा के। ओहि से जब चार गो लोग उसको थूक देगा तकर बाद पता चलेगा। ओहि से पहले नाम आपको घिनाया, ओकरा नहीं घिनाएगा। ए, हमरा कुछ नहीं बिगड़ेगा, हमरा कुछ नहीं से बिगड़ेगा। देखिएगा, देखिएगा, बाकी देखिएगा। छोड़ देगा तो छोड़ देंगे हम भी, हम दूसरा छोड़ के टिप टॉप वाली छोड़ी से ब्याह हाँ। करेंगे, आराम से रहेंगे, ऐश मौज करेंगे। केहन अभी से क्या समझ नहीं आइली भाई आदमी है, आइली भाई तो के 87 में मन होइत छलै मारि देती तू एहन एहन बेटा से बेटे रहिती तू घिनाउने नहि तऽ दे बाप के अलहुआ घिनाउन वाला बात मारब हम टांगे तोड़ देब हम घिनाउन नहि तऽ दे अन्ना न करिया। आपसे हम बात नहीं करना चाहते हैं, भीने हम खाएंगे भसाई लेकिन आप कुछ नहीं। निकल घर घर से निकल। क्या घर से निकल। हाँ जाइए। घबराउ ने धोराय बाबू, अरे हम छी ने जे निर्णय हेतै वएह हम करबै। अरे झूना लाल के हाथ सहमत भेलियै तऽ हमरो सहमत भेलियै, भेलियै ने? हैं आ उ छोरा के एते मजाल कि केकरो बेटी के बियाह के लेते आ छोड़ि देतै, एना भगा देतै मारि पीट कऽ। वएह कहै छी सरकार, सब अहाँ पर छोड़ि देलहुँ हन, बुझलियै? हमरा बेटी के बसाउ या उजारू। ऐं अहाँ घबराउ नहि, अहाँके बेटी जरूर बसतै, किया नहि बसतै? हम बसेबै, देखियौ केना बसाबै छियै। रौ झूना लाल छियै, रौ झूना लाल के छियौ? हम सरपंच बाबू। प्रणाम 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 प्रणाम। हाँ प्रणाम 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 के गोली मार। रौ रौ कुर्सी तुर्सी नहीं लगेने छा? हाँ? छानी पर कुर्सी रखिए यौ, कनि उतारि दिअ ने। हमहूँ तऽ दोसरे सहारा छी। आ आ आ आराम से आ, ले डंडा ले पकड़। आरो आरो ई की सुनै छियै रौ? हाँ ई की देखै छियै? अरे बेटा के किया नहीं समझाबै छै? हाँ आता आओ फाइल में, आओ फाइल में, आओ फाइल में आओ। बेटा के किया नहीं समझाबै छै? बेटा के तऽ खूब समझलियै, नीके हमरो समझ के खराब छै, एते समझलियै बाके नहि मानै छै हमरो। आय अरे बाप से बढ़ के हेतै? अहाँ चढ़ेने बढ़े छै बेटा के। हम केना चढ़ैयै यौ? आय अहाँ जे ओकरा पर जे चढ़ल रहितियै जे एहन काज करतै जे हमरा बेटी के जाके हमरा घर पर छोड़िए। अहाँ से पहले हम अपना बेटा पर बिगड़लियै खूब। धोरा बाबू, धोरा बाबू शांत रहो, शांत रहो, शांत रहो। रहो झुनाला। हाँ। एक बार बता, अरे केकरो बेटी के बियाह के लाबै छै ओकरा देखभाल बढ़िया तरीका से खाना भोजन सब चीज करे छै, है ना? हाँ, करै आ छै। तोहर बेटा की करे छौ? बेचारी के मारे छै पीटे छै। आई की करे तोर बाप ई ने देलको ऊ ने देलको, हैं? ई कोई होय छै? तू छै ई तऽ खराब भेलै, नहि खराब भेलै भेल तऽ बेटा के ने सिखाबै छै कि जे देलको उएह में रसल ब। हम तऽ कहलियै बेटा के जे देलको से भूलि जो, आप बहुत दो देलको तोरा। अखन तक हमरा बेटी के हुरकुच्चा मारि रहल हन जे तोर बाप ई नहीं दिया, तोर बाप ई नहीं दिया। हैं एहन मजा लियो। अहाँ से की घिनाय छै नीक लागै छौ नहि नहि उ तऽ खराब भेलै नीक लागै छौ तेहन घिना देलकै से खराब भेलै हमहूँ कहै छी खराब भेलै कतऽ छौ चुनालाल बजा गेला उ हेतै घरे पर सुतल हम जेबै तऽ नहि औतै बजा कऽ अनबै तऽ ओ नहि औतै नहि, हमर अरे, बात नहि हमर आदमी कथी ला छै आ देखी ओकरा हम फोन कर छै केना जेना हेतै तेना के उठा लेगा लेने भाग ठीक छै, सीधा। ठीक छै। बाबू एतै जेना है अपन। तेना बजाबू आइ फैसला कऽ कऽ जेबै तऽ फैसला कऽ कऽ जेबै आइ मैं मैं छोड़ते परू जब तक पूरा निरा खड़ा हेलो। नहीं कर सकत सही। हेलो मंगरुआ छियै रौ हाँ सरपंच बाबू हाँ कहलियौ कतऽ छियै चौक पे कहलियौ जो जूना जूनालाल जी के घर देखने छी ने हाँ सरकार हाँ हाँ जो ओकरा बेटा होता ओकरा उठा के लेने आ। जेना हेतै तो ओनाहिते उठा के लेने आ यहाँ पर ठीक छै ठीक छै हाँ दूरा पे लेने आ ओकर दूरा जे पथर ना हाँ, हाँ। तत्तो लेने आई है ठीक ठीक हाँ जल्दी लऽ के आ अते चारि बरखा बात अते चारि बरखा आय तोरा तऽ हम जे है ढोराय ई बाबू नहि कऽ देबै आबै छै हिनकर लड़का देखियौ केना नहि सीधा होइ है रे हम पड़ल चलू किया उठा के लऽ के जाइ छै रे रे पड़ल छला रे सरपंच बाबू के ऑर्डर छलै कि जेहने होतो तेहने हालत में ओकरा उठेने अइहे आ चल ना साला पंचायत में तोरा गाड़ फरवाबै छियो चल ई ठीक से काम करे छै अरे तू कौन सा ठीक काम करेला हन रे बहू के भगा देली हन फेर ठीक देख काम मगरुआ, करेली हन बड़का दुश्मनी भऽ जेतौ सरपंच बाबू लिया लाओ तो सरवा नीचा में लाओ लिया रसीला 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 सरवा के मार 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 के ए, सरपंच बाबू ने मार फेर मार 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 हमरा बेटी के हमरा हमरा बात बुझल नहीं बाबू हमरा बेटी के तू लाल बाबू पहिले पिटाई खा दियौ पिटाई खा दियौ तब आइ दोसरा कऽ देबो तोरा बियाह नहि छोड़ हम नहि दोसरा बियाह करब नहि नहि मारि देबै नहि हम नहि करब। मारि देबै देखियौ हमर रे बेटा सरवा रे शरम कर देख घर यहाँ घर वाली तोरा जान बचेलको देख माया देख कर रे कनिको शरम कर माया सरवा डरे शरम के नहि। कर देखुल्ला के देख अखन तो माया छौ मार तू बेलिहाजा बेलिहाजा कहीं एहन के काम केलक से लेके मारि गारि सुनैया ई काम सब केलक है तऽ हम ओना चुप भऽ जइयै ओना चुप भऽ जइयै गोछल सामान हमरा किया नहि देलक ए, कथी गोछल रे कथी गोछल कथी गोछल मुंह में हुरा दे अरे। हुरा दे मुंह में आय दान दहेज लाखन तक हमर बेटी के हुरकुचा देबै यहाँ हम्म पता होय के चाही कि बिहार में दहेज बंदी है अखने हम थाना पुलिस में केस करू तो 300 के भीतर में चल जाब है थाना पुलिस से की डरबै छी अहाँ सब फेर नहि डरै छी। नहि ओ कहै छल तऽ अहाँ सब नहि कहै छी तऽ ओहि टाइममे रे शांत रह रे कथी गछने छलो रे कथी गछने छलो अरे कथी गछने छलै हैं? गोरी गछने छलै ससुर एगो चेन गछने छलै आ मोटकी बेटी ओकर जे पाछे में बैसल है मोटकी हमरा कहि नहि सकली अहाँ के कमाई खाइ छी की फेर के के चुपचाप अपन रहिए किया के कमाई खाइ चुपचाप रहिए जुबान ए, पे लगाम ओकर बराबर चल कर। दिया। भित्ति में साटे वाला टीवी गछने छलै से नहि छी? भित्ति में साटे वाला टीवी नहीं है ए सा शांत रह अरे बियाह शादी में लोग आते हंसी मजाक में लोग गछ लै छै कि पूर्ति कऽ दै छै हाँ बता ने पूर्ति कऽ दै छै हाँ ई बता दऽ तोर शादी के कते साल भऽ गेलो बता ने शादी के तऽ 3.5 साल भऽ गेलै सरबा 3.5 साल में कमा के तो तू अपने खरीद लीता हाँ अपने खरीद लीता आ, ससुराल के भरसोबे है ससुराल के भरसोबे रोग नहीं छै कमाई के जे सास ससुर के कमाई पर कुदतै हाँ कि दूसरा के काज अथी में लऽ के धन बा धन के कहले बारे बाप के अधुआ दे हाँ, धन वाला कहले बा तऽ कमा के खरीद ले तब बुझबो का धन वाला एगो साइकिल बैठ के कस्याले न चुप कमा के जे होबै तऽ भैंस सब दूहै छी सौ पाइ लऽ लैए बुझी सरवा हाँ? निकल जे अरे मोटरसाइकिल से लेबही तऽ कमाइ छै तेलो के पैसा छौ हाँ? कमाई में अथी खाली जमीन बेच के मोटरसाइकिल पे तेल दे देबही कमाई रौ कोरी फूटल छै बज्जर खसल छै तऽ कमा के कहाँ से आनते बीबी के तऽ पूर्ति करे पार लगबे नहि करे हो अपन जे केना खेबै ओ तऽ पार लगबे नहि करे ने छौ ले मान जूता चप्पल खाई है आ, छोड़ दियौ, ए, ए बाबू ये अपन पंचायती पैसा छोड़ अरे मरि जेतै छोड़ दहु ना फेर बेटी छोड़ दियौ, आब छोड़ दियौ। रे बाबू कथी तू हल्ला गुल्ला करै छै लाज शरम नहि लगे हो सब धोखा ससुराल के आदमी कूटे हो हैं ई आदत सुधार ले जे भेलै जे भेलै आ भूल जो समझ ले कमो आ खटो साला नीक नहीं परिवार के रख रे रे बेशर्मा रे रे अभियो मान लो तो सुधर जो रे अब तो लक्ष्मी ना कनिया का अरे बाज ना हो हाँ मारो मुँहे में हम लाठी घुसेर देबा। हाँ करे है कन बेशर्मा कहीं के रखबे तो जाओ ससुर से माफी मांग, आ जाओ माफी मांग ससुर से। अरे जो ना मुँह की ताकत है जो ना। गोर लगता है ससुर, माफ कर दीजिए। गोर लगता है, गोर लगता है। जे सास से माफी मांगना जकरा बेइज्जती कऽ के एली हन। हाँ, पहिले जूता मारू आ तब आशीर्वाद लिअ हमरा से। आ जो कनिया से गोर लाग। कनिया की केना गोर लागि सकै छियै? कनिया तऽ हमरा से छोटे ना, हमरा गोर लागतै कनिया, कान लेकिन पकड़ू अपन अहाँ। कान पकड़ के गोर अथी माफी गलती अहाँ मांग। केलनि, गोर कनिया लगतै हैं? ठीक है। एहन एहन सब होबा के कान चाही कनिया। अहाँके। ए, बजर खसो, हमर कान खाला पकड़, अपन कान पकड़ के उठ बैठ कर ना। तोरा बजर कान खसो। पकड़ै छी, एहिके बाद अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि आयत। उठि बैठ करै छी, एहिके बाद अहाँके हम खुशी खुशी से राखब, कोनो तरहके ताना नहि मारब। चलू। ठीक। I love you, I love you too too कहि दिया ना। I love you too too. हाँ चलू। समझी? हाँ। हमरा तरफ से जे गलती भेल होतै ओकरा जे क्षमा करब। जे हमहूँ बुझलहुँ? गलती बजने हैब से माफ करब अहाँ। चलू चलू, एहिके बाद कोनो तरहके दिक्कत नहि हैत अहाँके। अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी। आँय, देखलियै नहि सासुरके लोक सब आबिके हमरा कते कुटाइ केलकै। आँय, जे गलती केलियै तें कुटाइ केलकै। अहूँ सब एहन गलती करबै तऽ अहूँ सबके एनाहिते कुटाइ लागत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, शौख मनोरथ पूरा करैके या तऽ अपन कमा खटा के शौख मनोरथ पूरा करू आ सासुर पर नहि निर्भर रहू, सासु ससुर पर नहि निर्भर रहू। आँय, आँय यौ, सासु ससुर अहाँके एगो गाड़िए दऽ देत तऽ की ओहिसँ अहाँके निर्माह भऽ जायत? यौ तेलके तऽ खर्चा अहीँके लगत। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे शौख मनोरथ रहए ने पूरा करैके, ओ कमा खटा के पूरा करब, एना नहि घिनौनावला काम करब, नहि तऽ हमरे जकाँ कुटाइ अहूँ सबके लागत।